पहिल मैथिल फिल्म कन्यादान 1965 मे रिलीज भेल छल। जाहि फिल्म के डायरेक्टर छल फनी मजूमदार, लेकिन एहि फिल्म में जे हीरो छलाह हुनका मैथिल बजल नहि आबैत छल, परंतु हीरो के पत्नी के मैथिली आबैत छल। तऽ हुनकासँ सीख कऽ एहि मैथिल फिल्मके पूरा केलथि, मुदा ई फिल्म बॉक्स ऑफिस पर कोनो धमाका नहि कऽ पेलक। एहि के बाद 1970 के दशक में एकटा और फिल्म बनल ममता गाबे गीत। ई फिल्म गीत और कहानी के कारण बहुत लोकप्रिय भेल। ममता गाबे गीत फिल्म बनला के बाद निर्देशक सभक ध्यान जेना मैथिली फिल्म से हटि गेलै। 1970 से 1998 तक कोनो मैथिली फिल्म के निर्माण नहि भेल। लेकिन 1999 में एकटा नव मैथिल फिल्म के निर्माण भेल, जाहि फिल्म के नाम छल सस्ता जिंदगी महग सिंदूर, जकर निर्देशक छल बालकृष्ण झा। थैया थैया चलू कन्हैया जहिना भोर बसा। ई मैथिल फिल्म सफलता के सब रिकॉर्ड तोड़ देलक। धरती मैया सब दुख हरनी खसब ने कोनो बात। और एकटा बड़का हिट फिल्म साबित भेल। आजुक समय के अनुसार बाहुबली जेहन फिल्म एहि फिल्म के आगे किछु नहि छलै। एहि फिल्म के गीत मेला, विवाह, मुंडन आदि में बाजऽ लागल। एहि फिल्म के किरदार सब बहुत फेमस भेल। एहि फिल्म के पश्चात आउ पिया हमर नगरी, सिनुरक लाज, मिथिला मखान जे अपने आप के मैथिली सिनेमा में स्थापित करे में सक्षम रहल। आब देखबाक ई बाकी अछि कि मैथिली फिल्म के कोन सुपरस्टार उभरि कऽ आगू आयत। गाँव गाँव सँ नगर प्रांत सँ, अरे गाँव गाँव सँ नगर प्रांत सँ अबला के गूंजे चित्कार। अरे गाँव गाँव सँ नगर प्रांत सँ अबला के गूंजे चित्कार। आइग दहेज के धधक रहल छै, दूल्हा के छै गरम बाजार।